तऽ सपना तऽ देखऽ पड़ै छै नमहर ने। तऽ एहन प्रकारके शैक्षिक व्यवस्था जाहिमे प्रधानमंत्रीके बेटा सेहो ओहि बेंच पर बैसै आ डोमके बेटा सेहो ओहि बेंच। मने कहियो इतिहास छै जे लाल बहादुर शास्त्री अपना बेटाके समान स्कूलमे पढ़ेने छलखिन? पढ़ेने छलखिन आ जाइ छलखिन अपने लाइन, प्रधानमंत्री भेलाके बावजूदो से ओ जाइ छलखिन आ कहै छलखिन हम एहिठाम बेटाके बाप छी, एहिठाम हम प्रधानमंत्री नहि छी। से हुनकर जीवनीमे लिखल छै, हम पढ़ने छी। तऽ से ओहि प्रकारके जे छै से इनजस्टिस, एक प्रकारके इनजस्टिस एहिठाम छै, तऽ ओकरा समाप्त करऽ पड़तै। जे अहाँके पाइ अइ तऽ अहाँ जे छै नीकसँ नीक इसकुलमे पढ़बियै। तऽ देशमे आदमीके भीतरमे जे पोटेंशियलिटी छै, विकासके माने की छै, प्लेटोके बड़ा बढ़िआँ उदाहरण छै, जे पोटेंशियलिटी छै ओकर एक्चुअलाइजेशन छै डेवलपमेंट। अहाँके भीतरमे जे क्षमता अछि ओकर मैनिफेस्टेशन, ओकर अभिव्यक्ति जे हेतै तखन भेल विकास। तऽ आ ई किछु गोटे गिनल चुनलके अवसर अहाँ दै छियै तऽ सामाजिक न्यायके दृष्टिसँ से ई अन्याय छै, सोशल इनजस्टिस छै। तऽ ई प्रकारके शिक्षा व्यवस्थामे बहुत रासे विकृति सब हम देख रहल छी। मने सोझे भूस्खलन भेलै, धराशायी भेलैए। ताहि दऽ कऽ तकर परिणाम अहाँ देख रहल छी जे तालाबन्दी, यूनिवर्सिटीमे तालाबन्दी, वाइस चांसलर जे छै से सौँसे देश जे छै एकरा ई पापी सब जे छै से बदलि देलकै, अथीमे अंशबण्डामे बदलि देलकैए।